नमस्कार। आय के छी? आराम से आओ, आराम से। ई कथी है यो? 3 दिन से लगातार हम जे घुम घुम जाइ छी ग्रुप के पैसा के लेल, आ यहाँ के पुतहु अखन तक पाइ नहि देलक हन। यौ, की करबै, हमर बेटा नहि भेजलक एखन तक पाइ, ताहि दुआरे। कहाँ गेल अहाँके पुतहु? पुतहुआ तऽ घरेमे है कन अखन। ललिया देवी, ललिया देवी, की अहाँ बुझि लेलियै? आँय, ई ग्रुप जे चल रहल है हन, जे यहाँ लोग के जे गट्टी गिर गेलियै आ ठीक से टाइम पर पानि नहि दऽ रहलियै हन, ई कथी है? पाइ नहि उपाय भेलैए तैँ नहि देलहुँ, दऽ देब। कनिया, अहाँके मना केने चलू ने से ग्रुप नहि उठायल करू। बाबू, घर आब दियौ ने, भरियौ अहाँ। हम तऽ कहलियै बेटा पठौतै, कमौतै, गाँवमे काज लगतै तऽ दऽ देबै। ग्रुप के टाइम टाइम होइ है, सब महीना टाइम पर जमा करे है, आ यहाँ 3 महीना का किस्त बाकी रखने छियै, अखन तक जमा नहि केलहुँ हन। की बात है यहाँ? एको गो पच्ची अहाँके नहि राखब, हम दऽ देबै। ग्रुपके पाइ हम लेबै। राखू। नहि से घर वाला बात बनेलियै, नहि नहि। कुछो पाइ से अहाँ गहना गड़ा लेलियै। गहना करेलियै कइने बरके, लेकिन खर्चो तऽ चुप भेलै रहू अहाँ। घरमे। के कहै छलू ग्रुप वाला पैसा नहि उठाओ, उठा के नहि घर बनेलू, नहि कुछो, अहाँ जेबर गहरा लेलू आँय। आहा, जेवर तऽ सूझै छै हिनका। हाँ, आ सब दिन मांस मछरी आ तरुआ बगल जे खाइ छलखिन हँ, हमही खाइ छलियै असगर। तऽ जीव कर्जा के उठा जेवर के के निकालै खेतै। छलन। अरे, घर के खिस्सा प्यारी हमरा नहीं सुनाओ। हमरा अखनी टाइम पुर गेल छै, किस्त के पैसा हमरा चाही अखन 3 महीना के। कर्जा उठा के खाना खेतै नहि हैं? हम असगर नहि खाइ छी बाबूजी, जेना बजै छथिन। हम बिनु दूने दऽ रोटी सकै छथिन। खैतू, लेकिन कर्जा नहीं लेतू हम। आ कर्जा उठा के आप भरियौ ना अहाँ। खा बेर में तऽ संगे संगे रहथिन, आ तरुआ भुजुआ होए के चाही। आज हम बिना लेने नहीं जाओ। दऽ दे, पाइ दऽ दे। कर्जा उठा के साड़ी देखत ना, साड़ी, साड़ी एकदम छम छम कऽ के पहिर लेलक, आ चूड़ी देख, चूड़ी भरि भरि हाथ लगा लेलक। हमर साड़ी चूड़ी तऽ सूझै छै, आ वही पैसा में तऽ न्योता पिहानी, बेटी के सब किछु भेलै ना। न्योता पिहानी। के संगे संगे। न्योता पिहानी, न्योता पिहानी लए कऽ हमर हमरा अपने वृद्धा पेंशन चल। हमर मेकअप टेकअप तऽ ई बुढ़बा के टीक में गड़ै छै। ठीक में की करत? हमरा एको रति जोड़िया पेंट आनि देलू हैं? आज हमरा कर्जा कोई पर। हालत में 3 महीना का किस्त चाही तो चाही, बुझलो कि नहीं? पाइ अहाँके दऽ देब, अखन नहि छी। हम जे है बैंक मैनेजर साहब के बजा रहल छियै। सुनू ने, ई सब नहि करू। हम अहाँ से उठेने छी ने, हम अहीँके पाइ दऽ देब, अखन नहि छै। हेलो, हाँ सर जी, वो मतलब ग्रुप जो चल रहा था सर, है ना, ढोराईपुर में, हाँ हाँ, तो वो महिला जो है ललिया देवी, वो फना में क्या कहते हैं, निर्मला ग्रुप के है ना, हाँ, तो वो महिला जमा नहीं कर रही है 3 महीना से किस्त। दऽ देब हम। तो सर, हम वहीं पर आए हुए हैं उसके अंगना में, आप जो है फौरन आ जाइए। ठीक है, तुम वहीं रुको, मैं आ रहा हूँ। ठीक है। किया बजबै छियै? पाइ तऽ भेटबे करत। आ कैशियर साहब के सेहो कहि दियौ। किया हुनका अखन सबके बजबै? बैंके मैनेजर आबै है, कुछ देर में कैशियर मैनेजर सेहो चलि एतै। घर बेचबा दी मौगी घर तोरा कारण खाली भेलू। बुढ़बा असगर नहि खेने छियै जे तुम तुमाइ छै। असगर की गई? असगर नहि खेने छियै। ग्रुप लैत कलिया सब बात कहल जाय है कि अहाँ ग्रुप दे चुका पेबै कि नहीं, अहाँके बायोडाटा की है, कते जमीन है, कते जत्था है, की अहाँके कई बेर पैसा प्रॉपर्टी है। कई बेर पैसा ऐ। कौड़ी पठाबैत रहथिन। आ, प्रणाम सर, प्रणाम सर। खुश रहो। यही है ललिया देवी? हाँ सर, ये है ललिया देवी। क्या जी, ग्रुप लेने वक्त में मन लग रहा था, देने भर में क्या हो रहा है? ना देंगे, लेकिन अभी तनिका टाइम लगेगा। टाइम क्या लगेगा, हाँ? हमर घर वाला। आपको हम पहले ना बताए थे कि सधाने का क्षमता है तब ग्रुप लीजिए। अपना जानते तो लेने रहिए ये सोच के कि धीरे धीरे सधा देबै, हफ्ते हफ्ते दऽ के ना, तऽ 15 में दऽ के सधा तो देबै। फिर जे काहे है सधाए? टाइम में उठेल के ते है टाइम में हम ओकरा मना के लिए, है। लेकिन ई माने वाला रहत तब ना। बात कुछ नहीं सुनना है, ठीक है? घर से इसको बाहर निकालिए। कागज पत्र जमा है ना बैंक में? पूरा जमा है, देखो। आधार कार्ड जमा है, पासबुक जमा है, पैन कार्ड सही। जमीन का रसीद जमा है, सब कुछ जमा है। निकलिए एहन घर नहीं से। करू, सुनू ना। घर खाली कीजिए। पाइ अहाँके दऽ देब हम। ज्यादा टाइम मेरे पास नहीं है, पैसा सुनो ना। लेते छमर छमर कऽ के उठा लेलकै। आब बड़ा सबटा करू अहाँ। मारिए घर से। हाँ हाँ, खाली चलू हमरा लग। सुनू ना। निकले घर से, निकले घर से। सुनू ना, सुनू ना। हे सरकार, रुक जाओ, रुक जाओ वहाँ। खाली कीजिए। पाई घर में हम ताला लगाएंगे, घर में ताला यो लगाएंगे। सरकार, यो सरकार, निकल एक सुनो लो। सुनू ना, हम गोर लगै छी, पाइ ए, दऽ सरकार। हम नहीं जानते हैं। एक एकटा पाइ दऽ भागो, हम नहीं जानते। यो निकल सरकार, रुको ना। छोड़ दी। ए, निकलिए अपना ए, घर कुछ खाली। दिन के टाइम दिए, कुछ दिन के टाइम टाइम। दिए। कुछ टाइम नहीं देंगे। एक बार हुआ, दो बार हुआ, 3 महीना का किस्त आप जमा नहीं कर रहे हैं, हैं? 10 महिला का ग्रुप है, 9 महिला जमा कर रही है, आप जो है जमा नहीं कर रहे। क्या समझ खेल में आके टोपी है? पाइ भेट जायत अहाँके, हम गोर लगै छी। ये महिला जो है ग्रुप को मजाक समझ लिया है। अकरा हम कहने चले गए, पेड़ बगरता लगते तभी कालब अहाँ आ ई कैल लेलक छमर छमर करे ले। चलिए, निकलिए घर से बाहर। निकलिए, घर को खाली कीजिए। देखिए, हम इस देखिए, घर को भाई, बेच देंगे, बेच करके हम साथ ए आते। सरकार, ना, ए, ना, सुनू ओना ना, नहि करू। निकलिए। ए नहि। ओना नहि करू। निकलिए घर से बाहर। ए, निकलिए। अहाँ तऽ प्यार पकड़ै छी हे सरकार। मेरा पैर मत पकड़िए। मेरे ऊपर भी कोई है, हम उसको जवाब देना। जहाँ से पैसा लाए थे, उसको भी हमको देना है। गोर लगै। बाबा, हमरा सबके ड्यूटी है, अपन ड्यूटी के फर्ज निभा रहा चलिए, है। निकलिए। कुछ दिन के टाइम दिया। बाबा जी, देखिए, हम अपना काम के आगे में हम मजबूर है, समझे? जैसे आपका काम है, घर परिवार है, उसी तरह हम लोग का अहाँ सब कुछ फाइने जोड़ बैंक के है। देब, हम दऽ देब अहाँके एक एकटा हमको पाइ दऽ फैन नहीं लेना। ई चलिए। ई तऽ नहिरो में जाके बैठ जेतै, हम कतऽ रहब? भाई, साइकिल निकालो, साइकिल निकालो, चलिए। सुनू ना, सुनू ना, दऽ देब पाइ अहाँके, निकालिए। दऽ देब। निकालिए घर में ए ताला नहि करू ना, हम दऽ देब अहाँके पाइ। ए सरकार, रुक जाओ ना, रुक जाओ ना। लेने वक्त में बहुत मन कर रहा था, देने में वक्त में फट रहा है, हैं? दऽ देब ना पाइ, किया ये अभी अभी जैसा दे महिला सब ग्रुप को तोड़ देती है और महिला सब तो बंद चला रही है ग्रुप को। सर जी, हाँ? कथी अहाँ मुंह लगबै छी? महीना पूरता नहीं है, पैसा पहले जमा कर देता है एक दिन। गाड़ी के फोन करे, समय लाद के लौटे बाहर। ये घर में टपना नहीं है। चले, घर से बाहर निकलिए, घर से बाहर निकल। निकलिए। अभी प्रॉपर्टी का मालिक हो गया बैंक। गोर लगै छी अहाँके, एहन नहि करू। अरे अहाँके मेरा पाइ हम गोर एक नहीं एकटा लागो, मेरा पैर नहीं पकड़ो। चलो, हम निकलो। नहि ए, बुझलियै सरकार। कि किस्ती वाला पाइ हमरा एक एते बेर बड़ आफत भऽ टाइम दिया, जायत। एक बेर और। अरे, तीन तीन टाइम दिए। हम गोर नहीं, सरकार। लगै। पहला किस्त नहीं जमा हुआ तब समझे कि पहला नहीं हुआ। एक- दूसरा नहीं जमा हुआ तब दूसरा एक नहीं। चांस दिया ना हम। नहीं, अब एक चांस भी नहीं देंगे। छोड़िए, एक छोड़िए, मेरा पैर नहीं पकड़िए। सर जी, सुनू ना। मेरा पैर नहीं हम दऽ पकड़िए। देब अहाँके पाइ। टाइम पास हो रहा है चल ना। हाँ, चलो डरबा, चलो। गाड़ी को ही फोन करना, सामान को लादना है। चलो ना, चलो, निकल। इस महल के अंदर जो आपको ढुकना नहीं है। अब ये ढुकेगा? बैंक का संपत्ति हो गया। तो फिर आप पे चार्ज लगेगा, हम थाना पुलिस से कंप्लेन करवा देंगे। चलिए। चलिए। मेरे पास सारा प्रूफ है, आधार कार्ड है, पैन कार्ड है, बैंक का खाता है, आपका जमीन का रसीद भी मेरे यहाँ जमा है, तो सब कुछ तो मेरे हाथ में है। चलिए। सब हमारा प्रॉपर्टी हुआ। चलिए। चलिए, मजाक समझ लिया है। देख लेलियै, देख लेलियै ग्रुप उठबै के नतीजा। बाबूजी, हम तऽ ये सोच के लेने रहिए जे घर में किछु काम बिगड़ै छै से भऽ जेतै, लेकिन आइ हमरा बुझायल कि किस्ती वाला पाइ वएह उठा सकै छै जकरा कोनो छोट मोट बिजनेस पानी करऽ के हुए, जैसे दूगो रुपैआ ओकरा आमदनी होतै, ताकि ओ सधा सके किस्त वाला पैसा। जे आमदनी जकरा नहि होतै से नहि सधा सकै छी ई पाइ। आइ हमर आँख खुलि गेल बाबूजी। शौक मनोरथ पूरा करे ला किस्त आ उठा लेलू, आब देखलियै घर से बेघर कऽ देलक। बहुत बड़ गलती भेलै बाबूजी हमरा से। इनको सबके कहि दै छियै कि अहूँ सबके ज्यादा बेगरता होय तऽ पैंच पालो लऽ लेब ककरो से, लेकिन किस्ती वाला पाइ तखने उठायब जहन अहाँके बहुत ज्यादा जरूरी होय आ कोनो बिजनेस पानी करैके होय, ताकि ओहिसँ पैसा उपार्जन कऽ के आ ओहि किस्ती वालाके अहाँ पाइ चुका सकिए। एना नहि ले पाइ, नहि तऽ जे हमरा सबके दशा भेलै, अहूँ सबके साथ ओ भऽ सकैए। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी, तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे, घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तो जरे रे, ई सब केला से की होय है, की होय है? या पगली, या हमर जे भी वीडियो नया नया बनतै, ओ झट दही तोरा मोबाइल पर। चलि एतौ आ फरदही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, पहिले किया नहि बतेला रे बहाँ पटा, पहिले कहाँ कहाँ पुछलही।